बाबू। हाँ कन्या, तू बाहर के लगा, तोरा पता नहीं है हमरा घर के बेटी पुतोह बाहर नहीं आवे आ तू तैयो बाहर चले रहा। बाबू, काम छलिए कनी। कौन काम? मार्केट से सामान मंगबे के छलिए तो कौन। हाँ तो मार्केट से सामान मंगबे के हा, जत्ते सामान मंगबे के सबके लिस्ट बना के दहा आ ई ने सोचियो कि तू जब मार्केट सब लिस्ट बना के लावा, पठबै छियै। काका यो यहाँ बड़ जरूरी पड़ गेल, कनिका पैसा दियौ ना। नहीं है हमारा पैसा। ये माय 10,000 हवा घर में तो दऽ दू ना, दऽ देब 3-4 दिन के बाद। पैसा कौड़ी हम घर में नहीं रखे छी, सब बैंक में रखने छियै। आ तोरा नहीं मालूम है, देल हो पैसा अब वापस नहीं मिले है। अब हम पैसा लगनाइ छोड़ देलियै। तो दोसरा जगह हम थोड़ा बेईमान छियै, विश्वास कर ले, बड़ जरूरी है। कोनो जरूरी हो, हमरा ला नहीं मिलता तो नहीं मिलता, जा दोसर ठा खोज लिहा। केहन बात करै छी काका यौ, जरूरी में अहाँ सब नहीं काम देबै तऽ। ए, जरूरी में काम हम ही अबै छी सबके, हमर देल पैसा सब बुरा लेलकै, तब हम दोबारा कैला जाउ ओहन काम करऽ। My, कथी भेलो परमित? कथी भयो रु? दम फूले my. बेटा तोरा ठीक भऽ जेतौ, तोरा हम इलाज करबै। ओ बेटा जेना होती तेना। कथी भेल? कथी भेल परमीत? ए? कथी होय? तहिया से एकरा ठीक नहीं भेल या? नहीं, नहीं भेलियै ठीक। आइयै, ठीक नहीं भेलियै तै लए केना रखने छियै? जाउ ने डॉक्टर ने भरना कऽ देबै। केना लऽ जी डॉक्टर लऽ? डॉक्टर कहलक कि एकरा ऑपरेशन करबऽ पड़तै। तऽ ऑपरेशन करबऽ पड़तै तऽ करबा नहि देतै, नहीं तऽ बेचारा के कुछो भऽ सकै है नहीं। आइयै, कतऽ से ऑपरेशन करा दी? हम कथी करू? नहीं, हमरा पास कुछो नहीं है, एक रुपया नहीं, हम कतऽ से ऑपरेशन करैयै? हे, बेटा से बढ़ के कुछो है? हगना बुढ़वा ले मारे पैसा है, पक्ष मंगबी नहीं देते। नहीं है, अगना बुढ़वा पहिने सबके पैसा दै छलियै, आब ककरो पैसा नहीं दै है। आइयै, कैला नहीं देतै? अखन तऽ एहन मुसीबत पड़ल है घर में तऽ नहीं देतै? आ धनिक मनिक कैला रही गाँव में, वएह दुख सुख में काम लागऽ लागी ना। हमरा सबके तऽ आरो नहीं देते, दूरो पर जाइ छी तऽ भगा दी, हमरा सबके पैसा कतऽ से देते? हे, केना नहीं देते पैसा है? गांव समाज के आदमी है आ एहन मुसीबत चलि आयल है, एना करू, चलू हम सब जाइ छी, कहै छी। हाँ ये चलू तऽ। चलू। तू जाउ ने यहाँ से, हमरा बेटा के बचा लू। हे, नहीं, चलू ने पहिले अहाँ। अहाँ टेंशन नहीं लू, देतै, चल चलू। ठीक भऽ जेतै अहाँके बौआ। गांव में रही भर भला आदमी आदमी धनिक मनी कैला। काका, काका। अगना काका। की बात अठी बा? खुश रह। हमरा दूरा दिसन आइल की बात? काका, तोरा क्षेत्र में गांव के आदमी सब जे दुखी रहते, पीड़ित रहते, तो तोरा निमन लगी है? हम कथी करिए से? हो, एकरा बेटा के मन खराब है। हाँ। तोरा नहीं बुझल? उ तऽ बुझल है मन खराब है से। तो ओकरा इलाज करबला रुपैया न है, तो उ सहयोग केना कर न दह? कथी ला हम सहयोग करिए है? कथी हमर घर बैंक है से हम पैसा निकाल निकाल के देने छियै सबके? काका, अहाँ सब अखन तक पैसा वाला छियै, एहन एहन घर में अहाँ सब काम नहीं लगबै तऽ कहिया काम लगबै? एहन बात नहीं बाजू ने, हमरा गिनता दऽ दू, हमरा होत तऽ हम अपने दऽ हटा, देबै। हमरा गोर पर गिरला से किछु नहीं होय वाला है, तोरा नहीं पता हो। आजकल तमाशुओ के वैल्यू नहीं है, आ हम केना के विश्वास करके पैसा दऽ दिए? काका, एकर घर वाला अभी तक कमाइते है। तऽ कमाई है तऽ पैसा पठाबो, अपन बेटा में लगाबो। अखन नहीं है हाथ पहे, पूरा घर घरारी जते खेत पथार छलने से सब बिका गेलै। काका हे, गोर लगै छी, कनिको मुनिको पैसा आबे तऽ दऽ दियौ, इलाज करबा के फेरो अहाँके दऽ देत। काका, तोरा कनिका सहयोग से एकरे बेटा के जान बच जतै, बुझला? बौआ। हाँ। दोसर जगह जो खोज गा, हमरा लग नहीं हो पैसा। काका, एहन बात नहीं बाजू ना, अहाँ नहीं पैसा देब तऽ हमर बेटा मरि जेतै। मारा चाहे जी, हमरा से कौन मतलब है? केना बजै छा? कम से कम इंसानियत तऽ राखा ना। हाँ, हमरा पास नहीं है, तू की करबही? तो तू नहीं सहयोग करबो? नहीं करबे, जो निकाल निकाल हमरा दरवाजा से। अते धन संपत्ति लके कथी करबै अहाँ? हाँ, मरबै तऽ हम लके चल जेबै। एगो गरीब के बदले। ए, हटा, जा, उठा ना तो से। ए, निकाल निकाल। हे, जाइ छी, ओना नहीं कर, उठू। अहाँ बेटा कुछो नहीं होते, हम सब छी ना। हाँ, जो ना पैसा वाला छा, इलाज करवा दे, जो जो। अहाँ नहीं देबै तऽ कथी दोसर कोई नहीं देतै? कतौ से जोगाड़ कऽ लेबै, बुझलियै? तो कैला आइला हमरा दूरा पर? कतो से कह देता तब इलाज करवा देता। ए, चलू ना। चलू। चलू नहीं कानू अहाँ। मुंह उठा के सब चलि आयल हमरे लग पैसा मंगै लए। आ कनिया बाहर आब, कहले ई पैसा राख आ हमरा बिहान दीह, हेतै बाबू। जाके हम बैंक में लगा एबै। एक जगह से पैसा आयल छलै दऽ देलकै। ठीक है। बढ़िया से रखिया, आजकल समय खराब है, चोर चोर उचक्का सब बड घूमे है। हेतै बाबू। आ हम जाइ छियै बाहर, हम साँझ तक ला एब, आ घर से बाहर कतौ नहीं जीह। हेतै बाबू। हाँ आइए अहाँ बेटा के नहीं भेल गो ठीक? नहीं, कहाँ भेलियै ठीक? तऽ ये घर में केना ना मरला धैले छियै? आइ इलाज करबऽ केना नहि लऽ जाइ छियै? कतऽ से इलाज करै? पैसा रहतै तब ने इलाज करेबै। नहीं भेल पैसा के उपाय? नहीं, हमरा भूते तऽ नहि भेलै उपाय, लेकिन उ मनसा आ अठीबा कथी कहलकै, हम जाइ छी पैसा के उपाय कर। उ दुनू जे उपाय कर देतै ने पैसा के, तऽ हमर बेटा के जल्दी इलाज भऽ जेतै, ठीक भऽ जेतै हमर बेटा। हाँ ये उ दुनू बड समाज सेवी के आदमी है, उ दुनू कहलक तऽ कतुक ने कतुक से उपाय कइए देत। आब ओते टेंशन नहीं लू, भगवान एकरा ठीक कइए देतै। चलू केहनो तो ओहि गाँव में छिटाइए गेलै आब ओहि गाँव में। हाँ। तऽ कहबै तब ने लोक सब जनतै। ए, मच्छर के दवाई छिटावला चलि आयल छी। अपना अपना घरे मच्छर के दवाई छिटवाल जाओ और रोग से दूर रहू। आ मच्छर के दवाई के सब छिटबाब, आबै जाय जाओ अपन मच्छर अपन के नानी दवाई के। छिटवाओ, अपना अपना घर में रोग से दूर रहू। कथी करै छी अहाँ सब? हम सब मच्छर के दवाई छिटी छी घर में। ये मच्छर के दवाई? हाँ। घर में मच्छर हवा? मच्छर तऽ है, लेकिन अखन बाबू नहीं है घर में। देखियौ मच्छर है नहीं है से बात नहीं है, हम सब सरकार तरफ से आयल छियै। अभी तऽ डेंगू मलेरिया ई रोग सब बेसी फैलल है, तऽ सबके घर में मच्छर के दवाई छिटनाइ जरूरी है। दवाई छिटबाबै कि नहीं? छिटबेबै, लेकिन बुढ़बा नहीं है घर में से। तऽ नहि तऽ अहाँके घर छूटि जायत, बुझलियै? फेर 75 रंग के बीमारी होयत एना तब करू पता ने, चलत। हाँ काल्हि नहीं एबै अहाँ सब? केना एबै काल्हि? आइ के काम है, एहि गाँव में छिटबै फेर दोसर गाँव जाय पड़तै ने। हाँ बोलू जल्दी, छिटबाबै कि नहीं? छिट दियौ अहाँ सब। अच्छा हटू हटू। चलू। जाओ। दवाई है ना? हाँ है। कल ऐसे तो छिटू ना। सुनू ना। हाँ। कहलियै एहिमा सब तरफ छिट दियौ। हाँ। आ ई घर में ई साइड के कोन है ना, हाँ। तेने नहीं छिटब, सामान सब है। आ ठीक है, छिट देबै। अहाँ अकेला घोप तन नहि छियै हैं? हम सब अहाँ गाँव के नहीं छी। एमहर जा। मुँह बंद करू। हाँ लिअ। नीक से छिट देबै। होते होते मारो से तक। है रुकू ना। है कथी रुकू ना, दवाई छिटै है है। जा हम तऽ बिसरि गेल छलियै। हम पूरा घर छान छानि लेलियौ, कतौ कुछो नहीं भेटलो। नहीं भेटलै? भगवान, नहीं होतै तऽ नहीं भेटतै तऽ केना होतै? या जल्दी जल्दी। पेपर कागजात सब दवाई दवाई छिटू निमन से। हाँ ठीक है, ठीक भीतरी नहीं आयब। हाँ हाँ नहीं तऽ गैस लिख जायत दवाई के। एते पैसा आ ओकर इलाज भऽ जेतै। कानून धरू। चलू चलू चलू, भऽ गेल काम, भऽ गेल। नहीं भेल? हाँ हाँ देखियौ बढ़िया जगह दवाई छीट देली। हाँ अभी तक खाए वाला सामान सब तऽ घर में नहीं भेटल हमरा। अभी तक 1-2 दिन एहि घर में नहीं सुतब, ठीक है? होतै। हेतै, लिअ चल। केना है बौआ? बौआ ठीक है? नहीं नहीं ठीक है बौआ। आब ठीक भऽ जेतै, टेंशन नहीं लू। हाँ भऽ जेतै ठीक। हाँ हम सब जोगाड़ कऽ लेलियै या। कर लेलियै या? हाँ दियौ। लिअ पैसा आ निमन से अपना बुआ के इलाज करवाओ, ठीक है? ये अहूँ सब चलू ना, हम अकेले कतऽ जेबै, कथी करबै? अरे अहाँ पहिले एक अलग हॉस्पिटल चलू, ऑपरेशन होते ना, हम सब चलि अबै। कोनो चीज के जरूरी लागत नहीं तऽ कहब। कहब। ये अहाँ सब सब तऽ हमरा लागे भगवान छी, भगवान से बढ़ि कऽ छी। आ एकटा बात, ई पैसा लौटाबऽ के जरूरत ना है। बुझू कि भगवान अहाँके लागी ई पैसा पठेलक, ई बौआ के लागी पठेलक। लिअ चलै छी। चल। चलू, फेनो दोसरे के देखऽ पड़तै। हाँ। बेटा, अब तू ठीक भऽ जेबे, देखली नहीं पैसा आनि कऽ देलकी है। बेटा, हम आबै छी सब सामान लऽ कऽ, कपड़ा सब लऽ कऽ हॉस्पिटल चलब। कनिया, आ कनिया, पैसा लके आबो त। पैसा? हाँ, लावन जाइ छी बैंक में लगा दै ला। ठीक है। जल्दी लके आब, काम से तो फुर्सत नहीं रही। बाबू। हाँ। पैसा ना है। हे, केहन बात कर छै? जेहन पैसा रखने में तो ये नहीं हेतै ने। बाबू, रखने छलियै हम पैसा, वएह लऽ अखन तकै छियै तऽ नहि भेट है। ए, तऽ पैसा की घर खा गेलै? आय, अपना घर में तो कोनो आदमी के आनो जान नहीं, दोसर आदमी के लेतै? बाबू, सच कहै छी, पैसा न है। देखा कनिया, हमरा साथ मजाक नहीं कर। आ एगो बात कहता, पैसा के टांग गोर से चलते चलते चल जतै या नहीं तो तू चोरे छ पैसा, आ नहीं तो दोसर कोई आयल छलै घर में। केहन बात बजै छी? हम केना पैसा चोरेबै? अते दिन राखे ला दै छलै तऽ चोरेबे नहि करै छलै। तब तक कोई जरूरी आयल हेतै घर में। हाँ बाबू, आयल छलैया, दू गो आयल के? छलैया। के? ओ मच्छर के दवाई छींटे वाला और आयल छलैया। हे भगवान, तोरा मन ना कर चले ले, जब हम घर में नहीं रहबै तब कोनो अंठिया के आदमी के नहीं आबे देले। वो आदमी के तू चिल्ला। नहीं बाबू, पूरा मुंह कान सब ले बानू ने। हाँ, तो क्या बात छै? हे भगवान, कनी मनी रुपया ले छले, 5 लाख रुपया छले, बुझला ले। रहा घर में, हम अबै छी थाना से जे रिपोर्ट लिखबै ला।